समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम और हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँ के अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। तऽ आइ हम जा रहल छी उच्चैठ भगवती स्थान। तऽ हम गाड़ी अपने केना चलेबै, रस्तो के व्लॉग बनबै के छै। तऽ हमरा संगे हमर छोट भाय उत्कर्ष बाबू देख सकै छियै, चश्मा लगेने टिनही वाला, ई आजुका हमर ड्राइवर छथि, गाड़ी इएह चलेता। तऽ पहुँच जेबै उच्चैठ भगवती स्थान। देखियौ ड्राइवर पर तमसा गेलै, कंपनी अहाँ कंपनी दऽ रहल छी, ई हमरा कंपनी दऽ रहल छै, गाड़ी हम नहि चला के हाँ, गाड़ी इएह चलेता। तऽ गाड़ी चलेता अखन। और एनाहे तमसाइ जे धिया पुता छै। अहाँ सब चलू वीडियो एंजॉय करू, उच्चैठ भगवती स्थान लऽ चलै छी, भगवती के दर्शन करबै छी। चलू बनल रहू हमरा संगे। आब हमसब क्रॉस कऽ रहल छी बेनीपट्टी मार्केट, देख सकै छियै अखन भीड़ कम है कियाकि दुपहर के टाइम छै एकदम, ताहि दुआरे ओहि दुआरे एबे केलहुँ हँ जे भीड़ कम पकड़े हमरा सबके। बेनीपट्टी मार्केट सेहो आब काफी डेवलप कऽ गेलैए, बहुत बढ़िआँ भऽ गेलैए, धीरे धीरे डेवलप कऽ रहल छै। और इम्हरका भऽ सकैए 50-100 टा गाँवके मेन मार्केट छै बेनीपट्टीके मार्केट। देखै छियै मशीन तशीन मतलब बढ़िआँ दुकान, ट्रैक्टरके शोरूम अहाँके सामने देखा जायत। काफी डेवलप कऽ गेलैए, मतलब गाँव स्तरके हिसाबसँ बहुत बेसी डेवलप कऽ गेल छै बेनीपट्टी मार्केट। विद्यापति चौक बेनीपट्टी पर हमसब पहुँच चुकल छी। ए विद्यापति चौक बेनीपट्टी, जाहि बातके डर छलै सएह भेलै, जाम लागल छै कड़कड़ा। देखै छियै, देखियौ जाम लागल है भयंकर। धीरे धीरे टसैक कऽ निकलि जेबे करबै, लेकिन जाम भेटे टा गेलै। चाहलियै जे दुपहरमे जाय जाम नहि भेटै, तैयो भेटबे कयल जाम। बड़ा व्यस्त सड़क है बेनीपट्टी के, लेकिन छन्ने छन्ने जाम लगै छै। अरे जरूर जरूर भाई, तुरंत तुरंत जाम लगै छै, काफी व्यस्त रोड छै। बेनीपट्टी सॉरी उच्चैठ भगवती स्थान जा रहल छी। तो उच्चैठ के रूट नहीं पता है, बस बस एतै देखियौ ये मूर्ति छै, ऐसा नीचा जाके रहै छै उच्चैठ के रूट। बेनीपट्टी इम्हर छै छोड़ि कऽ बेनीपट्टी के, और इएह रूट छै उच्चैठ लेल। एहिसँ अहाँके उच्चैठ जायके है। हैया देखियौ सामने बोर्डो लागल है उच्चैठ स्थान 5 किलोमीटर। हैया देख सकै छी उच्चैठ स्थान 5 किलोमीटर, बस इएह रोड सीधा जायके छै। रास्ता देख सकै छियै कते बेसी सुंदर छै, कियाकि इम्हर पॉल्यूशन प्रदूषण नाम के चीजे नहि छै, पूरा गाछ वृक्ष छै एकदम खूब सुंदर रोड। मतलब जते पवित्र स्थान पर जा रहल छी ओतबे पवित्र सड़क छै, ओते नीक रोड छै। बड़ा मजा आबि रहल है सफर के। जाम ताम लगले लेकिन आब मजा आबि रहल है। पहुंच गेलहुँ आखिरकार उच्चैठ भगवती स्थान। सामने गेट देखा रहल है, पीछे गेट सामने है। गाड़ी हमरा लगेबै अंदर, अंदर गेट इम्हर सामने। गाड़ी के अंदर लगा लै छी कियाकि चोरी चकारी बड्ड होइ छै मोटरसाइकिल के, ताहि दुआरे घुसाबै तऽ घुसा सकै छै कतहु कोना में लगा दो और आगू लो चलो। नहीं, यहीं लगा दे ना, गेटे पर लऽ चलै छी, लऽ चलू। लेकिन फेर निकालहो बेर में नहि दिक्कत हुए। एखनो एहन नहि होइ छै जे एतऽ भीड़ नहि रहै छै, एखनो लोक भरले छै। बात छै तते प्रसिद्ध छै ने, ताहि दुआरे हरदम भरले रहै छै लोकसब। धियापुताके खेलौना तेलौना फुटबॉल, इम्हर प्रसाद ई सब दुकान दौरी दुनिया भरिके लागल। एहिमे लगेबहक स्कूलमे लगा दो। तऽ फाइनली हमसब पहुँच गेलहुँ हँ उच्चैठ भगवती स्थान। और अखन भीड़ बहुत बेसी छै, देखबै छी कियाकि मूड़नके दिन छै, जो भीड़ भयंकरे छै, जबरदस्ते भीड़ छै, बहुत बेसी। तो चलू पहले पैर हाथ धो ली, कियाकि मंदिर में एलियै तऽ शुद्ध भेनाइ बड़ जरूरी छै। आ तऽ नाव ताव लागि गेलै यौ सर, धियापुताके इंटरटेनमेंट ले। पानि काफी गंदा छै, लेकिन तैयो अपना सबमे जलके सबसँ शुद्ध मानल जाइ छै, तऽ पैर हाथ धोनाइ अनिवार्य अछि। पैर हाथ धो आ शुद्धो भऽ जाओ। चलू तऽ अंदर लऽ चलै छी, मंदिर के भीड़ काफी छै लेकिन अंदर लऽ चलब। बाबा कहियो ई उच्चैठ भगवती जे छथि से कवि कालिदास के वरदान के प्राप्त केला के बाद हिनकर ओहिसँ प्रसिद्ध छनि। कवि कालिदास के कलिया कलिया ओहि टाइममे नाम रहै आ पाठशालामे चौका बर्तनके कार्य करै, ओहि जगसँ अयला। भादोके समय रहै, एकदम जलामय रहै। हुनकर साँझ देबऽ लेल एलनि, ओहिमे कवि कालिदासके वरदान प्राप्त भेलै। ई आइ काल्हिके नहि, 600 700 700 साल भऽ गेल छै मंदिर। 9 वर्ष तऽ हमर 900 वर्ष हमरा खानदानके भेलै। 9 पुस्त छी अहाँ सब। आओर एहिठाम कोन भगवती के पूजा होइ छनि? उच्चैठ भगवती के पूजा होइ छै। अच्छा, उच्चैठे भगवती कहल जाइ छनि हुनका। हँ, उच्चैठ। धन्यवाद बाबा। भीड़ छै खतरनाक, देखियौ। हैं कथी चलो ने तऽ बियाह होइ छै तऽ अपना कोन मतलब छै? बियाह तियाह सेहो होइ छै एहिठाम। हमर भाय कैला दिमाग गुम, एतऽ बियाह किया होइ छै? एतऽ सब चीज होइ छै। फोटो खींचै लए मना केने छथिन, कोशिश करबै जे खींचबै, कोशिश करबै जे खींचबै। देखिए भीड़ छै काफी। अंदर मंदिर कैमरा लऽ जेनाइ मना छै, तैयो कोशिश करबै जे देखै छी। अंदर लऽ जेनाइ मना कहै छथिन कैमरा। तऽ हम आबि गेलहुँ हँ उच्चैठ भगवती स्थान, मतलब भगवती मंदिरके अंदर अंदर। तऽ अहाँ सबके भगवतीके दर्शन करबै छी। पहिले सबसँ पहिले दर्शन कऽ लिअ। सामने भगवती छठि वासिनी, दर्शन कऽ लिअ, गोर लागैके हुनका सबके गोर लागि लिअ। ताकि शक्तिपीठ छथिन, इएह छथि माता। देख सकै छी ई मंदिर दूर से सेहो बना ली। सामने भगवती देख सकै छियै अहाँ सब। दर्शन कऽ लिअ, अपन प्रणाम कऽ लिअ। कतहु छी हम दर्शन करा देलहुँ एतऽसँ। सामने से पूरा मंदिर और यह भगवती। ये तो भाई जी का ना ब्याह दान। लोग सब अपन अपन मूड़ी कैमरा में नहीं घुसैए, हटा कर रखी भगवती के लोग दर्शन करके। हमरा सबके मंदिर के प्रांगण में ब्याह दान सेहो होइ छै। देख सकै छियै जे विवाह दान भऽ रहल छै, मूड़न ई सब सेहो होइ छै मंदिर में। उत्कर्ष चलो इम्हर भीड़ देखियौ। इम्हर मूड़न अहाँके देखा, मूड़न भऽ रहल छै इम्हर अहाँके। और मूर्ति सब जे राखल छै, होइते छै भगवती स्थान में बहुत सारा भगवान वगैरह सब रहै छथिन। और इम्हर अहाँके गणेश जी के मूर्ति देखा जायत, गणेश जी के मूर्ति और नाग सांप। दूटा छोटका बालक एतौ बैसल छै। ओकरो शिवलिंग। कोशिश करै छी जे पूरा मंदिर के हम कवर कऽ पाबी, अहाँ सबके पूरा देखा पाबी। पप्पा लेकिन नहि छुटते ने, सब ठाम ठेला लगा दै छै गुपचुप वाला सब, कतौ लगा दे, छूट नहि सकैया। ओह इम्हर मूड़न के भीड़ अनेरे, पूरा मूड़न भऽ रहल, पूरा कैंपसे में मूड़न भऽ रहल छै सब। भोज भात सेहो चालू छै। क्यों भोज खेबक? चूड़ा दही जिलेबी भोज भात सेहो चालू छै। बुझै छियै ई कनि दिक्कत छै अपना, साफ नहि करै छै लोक, अहिना छोड़ि दै छै। फेर एतौ कोनो मंदिर छै, एकरो कवर कऽ लै छियै हम। हम नंदी महाराज छथिन बुझाइए सामने। दुर्गा जी के प्रतिमा बनायल गेल छै परमानेंट। और इम्हर सेहो बियाह दान, बियाह दान वाला फोटो शूट। आ ई दोस्त हैया छै ठाढ़ फोटो शूट करे ला लोक सबके। भैया कहियो लेकिन अहाँके वीडियो सब देखैत रहै छी। धन्यवाद, सौराठ के धन्यवाद। जे 250 ग्राम 200 ग्राम। नहीं नहीं, 250 200 ग्राम नहीं, आप तो पूरा कवर कर रहल छियै सबटा। अखनो वीडियो कवर कर रहल छी। हाँ हाँ एकदम बढ़िया देबै, अहाँ सब निश्चिंत रहू। बहुत बेसी लोग सब प्यार कर रहल छै। ई यज्ञ मंडप है उच्चैठ के, यज्ञ मंडप सामने से देखो सब कवर कऽ कऽ अभी सामने यऽ मंडप। फेर सामने एकटा आओर। हाँ, हैया देखियौ, एतौ कते भगवानके तऽ हमरा जानकारियो नहि अइ, लेकिन तैयो दर्शन करेनाइ हमर फर्ज अइ अहाँ सब गोटाके, तऽ हम करबा रहल छी। एगो फेर कोनो मंदिर छै सामने, भगवती छथिन एहिमे, शिवलिंग। बस के अंदर में सेहो देखियौ धिया पुता के खेलौना। आ हैया एक एक ट्रक लॉकेट रखने है। देखियौ, एकरा मोन नहि मानलै, लॉकेट छू छा करऽ लगलै, मारबो करता हो। लॉकेट तॉकेट नहि छुओ बुआ। वाह, एतऽ देखियौ हैया की रिंग बना रहल है सब, अपन अपन नाम के, अलग अलग लोगक नाम के लोग सब बनबैया रिंग से बना। हाँ भैया, कहियौ। ठीक छै, सब बढ़िआँ। बढ़िया बढ़िया। छाद, नारियल, पानि और ई जे चुनरी चढ़ै छनि भगवती के, यहाँ के देखियौ कदम कदम पर भेट जेता। ई सब सब केकरा संगे फोटो लेब? अहाँ संगे। जरूर। ले तऽ बेटर रहत। एकटा और अलग जो या छागर, ई बलि प्रदान के, कियाकि बलि प्रथा चलैत आयल छै तऽ बलि प्रदान हेबे करतै। और सामने ई बांसुरी, धिया पुता के बजा के देखा देतै, धिया पुता माय बाप के कहतै कीन दे। की हो छै ने माय बाप? एना काफी बढ़िया बजा रहल छ तू, काफी नीक बजै छ। एतऽ सामने फेर प्रसाद वाला सब, मतलब ओ चुनरी, नारियल, पानि, ई सब जे होइ छै। चलू, माँ प्रसादो के दुकान सब देखबै छी कनि बाहर लऽ जाके। प्रसाद वगैरह बिकाइ छै आ फोटो तोटो। ई भऽ गेल अहाँके मंदिर के सामने। और इम्हर चूड़ी वाला दुकान सब। कहू ने यौ, अहाँके एकटा दुल्हा दुल्हन इम्हरो जा रहल छै। एहिमे चूड़ी तूड़ी के दुकान, मतलब करीब करीब सब चीज बिकाइ। इम्हर फोटो भगवान भगवती के जे होइ छै, धिया पुता के खेलौना। आ ई दिल कलेजा कतहु नहि छूटै छै, सब ठाम रहबे करत लटकल फेफड़ा। हाँ, ई हमरा महा बेकार लग। बच्चा सबके डनाडो, मतलब हर चीज छै, हर चीज अवेलेबल छै। हमर नाश्ता ई सबके दुकान अहियो कात सेम छै। तऽ कवर केनाइ हमरा ठीक नहि बुझाइए, एते लम्बा चौड़ा घिचनाइ। तऽ इएह रहै अजुका व्लॉग। उच्चैठ भगवतीके अहाँ सबके दर्शन करेलहुँ, तऽ अपने तऽ दर्शन कऽ लेलियै, प्रणाम कऽ लेलियै, आशीर्वाद लऽ लेलियै, तऽ वीडियोके आगुओ शेयर कऽ दियौ ताकि आगुओ लोक सब एकरा देख पाथिन। तऽ जय मिथिला, जय मैथिली।